यौ बोलू ने केना छी अहाँ बोलबो नहि करै छियै कथी हम बाजू हमरा तऽ साफे मने न लगैए यहाँ बुझलियै आ केतनो कहै छी छुट्टी दू छुट्टी दू कहै छी बिजी चल रहा है दिवाली का समय है नहीं जाने देंगे घर हमरा मन लगैए कनिको यौ एते बहाना हम नहि बुझै छी बुझलियै हम की बात नहि दिवाली में घरे आबे के हवा कथी यौ मम्मी पापा गाँव में रहैया हम अकेले घरे रहै छी हमरा नहि नीक लगै है आबू न न मन लगैए तऽ कनिका दिन आरो रहू सबर करू कनिका कोनो न कोनो दिमाग लगा के हम चलिए बाबू हमर न पिता पिता छै तऽ केहन लगै छै अहाँ तऽ झूठो के बाबू सोना कहै छी अहाँ तऽ हमरा से प्यारे नहि करै छी हमर याद अयती ने तऽ अहाँ घरे रहिती हम की बेर दिवाली पर बुझलियै बाहर नहि रहिती कथी कहै छी अहाँ हमरा केना अहाँ पिताजी तऽ हमरा आरो न मन लगतै हम जनै छी बुझली सुन न पिता वहाँ एक बेर हँसि दू हँसि दू न हँ कोनो न कोनो दिमाग लगा के हम जरूर अबै जरूर अबै अहाँ देखियौ भगवान के कृपा होतै न ट्रेन के टिकट कटा के अबै हम अहाँ तऽ एक साल से ने इहे बात बोलै छी बुझलियै कोनो ने कोनो दिमाग से लगा के अबै अहाँ पास तऽ दिमागे नहि है अच्छा ठीक है हम बुझि गेलियै हमरा पास न है दिमाग अहीं कोनो दिमाग दू न जे हम केना आउ घरे यौ हमर बात ने ध्यान लगा के सुनू बुझलियै कहू ने। दुनिया में एतो कोनो भूत प्रेत लगे है अहूँ कोनो बहाना बना ना कहियो ना हम अपन देवता अभी है देवता नहीं रह दे बाहर कहीं घरे जाला नहीं घरे जाए देबी त तोरा सबके विनाश होतो उ बुद्धि त अहाँ लगेबे नहीं करै छियै अहाँके सहीमे बहुते दिमाग हो बड़ी शान के बात कहली देवते के लबी देह पर आ खेला खेला के कभी एकरा पठो घर एकरा पठो घर तब केना न मानती मैनेजर साहब तऽ जाइ छी कनि हम काम है ओ बम बम भैया के तऽ ई चक्कर है ओहे से काम में एकरा मन न लगतै छुट्टी नहि दे रहल है हम केना घरे प्लेन घुरि के चलि आउ अपने समझता कि नहीं होता छुट्टी न दे रहल हमरा मनो मत असल करू सब पराठे चला देबू खाली मेहरारू से बात करते रहते हैं ओ बम बम के कुछो न करी भर दिन काम धंधा न लागे फोने में व्यस्त रहै छी भर दिन हमको कोई मतलब नहीं अपना काम से फुर्सत नहीं तो उसको क्या बोले सर हमको छुट्टी दे दीजिए घर जाना है सर पहले ही बोले हैं आपको कि छुट्टी अभी नहीं मिलेगा बिजी चल रहा है बार बार आप आ जाते हैं छुट्टी मांगने के लिए एक बार पहले ही बोल दिए छुट्टी अभी नहीं मिलेगा कितना दिन से काम कर रहा हूँ सर 6 महीना हो गया है घर पे समस्या है इसलिए ना छुट्टी मांग रहे हैं तो छुट्टी दिवाली बाद मिलेगा सर अभी नहीं मिलेगा हमको मन नहीं लगता है काम करने में मन नहीं लगेगा कैसे छुट्टी अभी नहीं मिलेगा बार बार बोल रहे हैं आप आज का काम सब खत्म हो गया ना काम तो खत्म हो ही गया है सब काम करा करा के तो परान ले लिए आप लोग छुट्टी नहीं दे रहे हैं तो बार बार छुट्टी बोल रहे हैं तो छुट्टी थोड़ी ना मिलेगा अभी अच्छा ठीक है देखियो ना मन तो हमरो हव तो हम लोग गोभी छी ना दिमाग हाँ ठीक ही लू ना राखू ना केना कनै छी हो के हेतै त कथि पकड़े एकरा तऽ भूत लागि गेल है के आराम से आराम से आराम से के सब हम छियै एकर देवता हम एकर घर गोसाई छी देवता छी हम एना कला करै छ तू सब जे एकरा यहाँ पकड़ के छी रखले से क्यों बोल रे ये हमर पुजारी है तू एकरा घरे जाय देबे कि ना जाय देबे ओ काम करे आयल तऽ काम करते कि घरे जाते एकरा जे यहाँ छोड़ देबे ना हे, तोरा सबके विनाश होतो विनाश हो जतो तोरा सबके है कौन देवता छा हो तोरा केना पूछते तू तऽ विनाश कर देबू सब विनाश करत छै आराम से रहबा भैया भक्ता उक्ता के बुला ने की चाही की चाही ए ला दो सब लाठी एकरा घरे भेज एकरा जल्दी घरे भेज ठीक है घरे भेजे तो शांति से रहो ना हैं देवता से देवता से रहा ठीक है घरे भेज देबी तो शांति से रवि तोरा सबके जय विजय हो तू जय विजय हो तू ठीक है अभी एकरा छोड़ि दहो, अभी चलि जा। एकरा हम घरे पर मैनेजर से बात करके एकरा घरे पठा दै छी, ठीक हो? अभी एकरा शांति से छोड़ि दहो, कमाई आयल कमाई देहो, काल्हि बिहान मैनेजर से बात करके एकरा घरे पठा देबे। अभी चलि जा। सही में एकरा पठवा देबे ने घरे? ए सही में तोरे छै ने अथी चीज ने। चलिए सबके जय विजय हो, तू हम जाइ छी। की मामा कथी भेल रहल? कहाँ रहले हमरा कथू भेल? हाँ? न रहले कथू भेल। अच्छा, ना रहले, ठोर फूट गेलै कहै छै ना कुछ भेलै ना। सही में तोरा बता कुछो तोरा दे पाइ रहलो आ कहैत रहलो जे हम ओकर देवता बोली छी जे बोलू एकरा घरे पठा देबे लागी, तऽ केना कहै छी तू? जब देवते कहलकै तऽ कथी कहै छै, पठा दहो हमरा घरे। अच्छा ठीक है, तऽ अभी सुति रहा, जे होते से बिहान फेर बतियाइ छी। बहुत राति भऽ गेल है, हमहूँ सब जाइ छी सुते। ठीक है, आराम से सुते, कोई टेंशन ना है। धर्म कर्म हम बेसी करै छी ने। गीत कर देबो। ताश खेलै छै। ताश खेले गेले गिद्धनी ओ रुचि भवन के रूम। कथी कहलियो जे छुट्टी देबा न दादा, कहलू काल्हि देबा देबे, अपने ताश पचा बैठल हमरा मन से लग गया। कहलियै घरे जेबे करबह। देवते न हमर मानै छै, तू न जनै छ देवता केना तूफान करे लग छै के रति में विनाश हो जतो सबके, हमरा न पठा देबा त कथी कहै छ? तू छुट्टी लेबे जेबे करबो घरे? यार छोरा न ताश, चलो न मंगाबू त हमरा छुट्टी। अच्छा चलै चलै छी तऽ एक दू खेलै छी जब चलै। तू यार छोरा ताश बाबा, हमरा देवता हमरा पे तूफान करे लगतो है। ना ना ना, ओना नहीं करा। कौन है? हम वीरेंद्र। हाँ वीरेंद्र, क्या बात है? सर बम बम बोल रहा है घर जाएगा, उसको छुट्टी दे दीजिए। आपको पता नहीं अभी है कितना बिजी चल रहा है, दीपावली का टाइम है, बार बार छुट्टी बोलने के लिए आ जाते हैं। इससे पहले भी हम बोल दिए कि आपको छुट्टी अभी नहीं मिलेगा। सर उसको बहुत प्रॉब्लम हो रहा है, इसीलिए बोल रहा है छुट्टी देने के लिए। यहाँ पर स्टाफ लोग को चैन से सोने नहीं देता है, रात में खिलाता है, साउंड करता है, बोलता है सबको विनाश कर दूंगा। नहीं खिलाता है? क्या खिलाता है? सर वो उसको देवता आता है, वो देवता खिलाता है। अच्छा ऐसा बात है, हमको पता नहीं था। ठीक है बुलाइए बम बम को। ठीक है सर बुलाते हैं। बम बम क्या प्रॉब्लम है बम बम? नहीं सर, हमको देवता आता है देह पर, वही रहने ही नहीं देता है। हम देवता का पुजारी है तो बोल रहा है घर भेजो घर भेजो, यही बात है। बम बम आपको क्या विचार है घर जाने का? मन तो नहीं है सर मेरा जाने का, लेकिन मजबूरी है ना, ऐसा जाना ही पड़ेगा। छुट्टी दे दीजिए हमको। हाँ सर इसको छुट्टी दे दीजिए, जान दीजिए घर, बहुत रूम में खिलाता है, रात भर डिस्टर्ब करता रहता है सबको। ठीक है तो ऐसा बात है तो कल जाइए घर, जल्दी आइएगा। ठीक है सर, धन्यवाद आपको। जब घर में काम हो जाएगा ना तो वापस चले आएंगे हम। ठीक है दस छुट्टी तो मिलिए गेलो, जा कपड़ा उपड़ा सैंतला, बिहान निकले के है। ठीक है कल बम बम को ट्रेन पकड़ा दीजिए। ठीक है सर पकड़ा देंगे। ठीक है सर, धन्यवाद सर। ठीक है। धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया सर आपका। देवता पितर भी आजकल घर जाने के लिए बोलता है। की बम बम खुश लगै छी? हाँ। हो गेलै? छुट्टी हो गेलो पास। हमरा जनबे करै छै देवता के वजह से जाय पड़ै छै घर में, तो तोरा सबके छोड़ के जाय के मन न करिए। ओ कपड़ा उपड़ा सब सैंत ले जो। अच्छा ठीक है। चल न चलि जाओ बिन ले। घरे जाइ छौ की तू? हाँ हमरा तऽ मिल गेलो छुट्टी, जाइ छी घरे। ए बम बम भैया भौजी बोलाइए लेलको तोरा। से बात ना है त न मालूम एकर देवता बोले छी। अच्छा हट, हमरा जाय दे, लेट होइया। ओ बम भैया के देवता ना बोलाबै छै, एकर घर वाली फोन करके बोलाबै छै, बोलवा आओ। है देवता कहलाइ छै कैसे बोले? कैसे नटन करो तो हमरा झूठ बोलवा। कोई कौन देता है? तू बतियाइत रहू भौजी से तो तोरा भौजी ना कल को आवे रे, तो बोलू कोनो बहाना मार के छुट्टी मार के चल आब। साला रे झूठ बोलबे तू हमरा लग, झूठ बोलबे तू। ओ हमरा देखे जाके डराबै छौ, अभी तक डराबते हो। न कथी से कहता? ई झूठो के घर वाली से बहाना बना के कहै छौ, बोलू घर वाली एकर कहै छौ कोनो बहाना से चल आब। तो तो सुनली? देवता खेलाय। हाँ तो सुनलियो ना, ना होटल में बतियाइत रहो तो तो। तू सुनली कथी से? साला पागल है तू, न चलै छी कहियो एकर एको काम निमन से करै छी। अच्छा, चुप। कथी सुनली से कहता? ई कहलको कथी हम बहाना एगो लगा लेले छी, बोलो खूब खेलेलिए। सर ठोंठ पकड़ के ए जो झटका से मारे लगू न। एक मिनट रुक, सर से बतो रे, तोरा कोन देवता हो रे? हमरा देव देवता आबी छै, तोरा न मालूम? ना सर से बतेबी ना ना जाए देबो घर फेरो, मैनेजर के कैंसिल करवा देबो टिकट फेरो तोरा छुट्टी। अब हम कथी कहियो तोरा? हां साला तो भंडा फोड़ देलकै साला। तो हम सही कहै छी। हां रे तू तू अब सही कहि देबै जानलै, एकरा एना ना होतो, एकरा बे अभी घर ना जाब, लेकिन जाइ छै जेबे करै छै। देख हमर देवता देवता के चक्कर छोड़ देतो बुझले, हमरा घर वाली के याद हो बहुत ज्यादा, हमरा चाय के मन करे तू ना चाय दे के ना अरे अरे एमे पर सुनता कमाई ऐसे कि घर वाले तोर देवता दूसरे को बाहर में जाए, बाहर में जाए दवा करी रे मसाज बोलो तो पहले तो छुट्टी बोलबा हो इधर जा बॉम्बे आ देख, हमर बात बस तू हमरा चाय दे बुझले, हमरा न रोक, हमरा घर वाली के याद हो दवा करी, हम ना कमाई चाहे छी ना हमरा पहले करके जे हमरा घरे पास तू सबसे हम गलत लाग के माफी मांगी ले छी बुझले। दिवाली तो करी ना बाबा बाबा दिवाली तो गंभीर से बोले पहुंचा देवे कि ना हम अकेला भाग जाए। हेरा आइए जाते सुना तो देखा हो हम चल जाते छोड़ हमरा रुका रुका मैनेजर के बोला के लाओ जो भाग रहा चली से।